नमस्कार। कोरोना विशेष में स्वागत करै छी। आइ के संवाद शुरू कर से पहले दू ठाम के दृश्य देखाबऽ चाहै छी, एकटा भारत के आ नेपाल के। ई दृश्य अपने देख रहल छियै, ई भारत के राजधानी दिल्ली के छै, रामलीला मैदान। रामलीला मैदान में 500 बेड के आईसीयू कोविड अस्पताल बनाओल गेल छै मात्र 15 दिन भीतर। जी, मात्र 15 दिन भीतर में अतिक सुंदर अस्पताल के निर्माण कयल गेल छै, अस्थायी अस्पताल के निर्माण कयल गेल छै, ओहो में 500 बेड के आईसीयू। आब अहाँ सबके दोसर दृश्य देखाबै छी। ई दृश्य जे अपने देख रहल छियै, ई नेपाल के जनकपुर धाम के मणिपाल अस्पताल के छै। अहू जँ कोविड विशेष अस्पताल बनाबऽ के तैयारी अखन चलि रहल छै। जँ अतः के बात करी तऽ ई निर्णय अतः कोविड अस्पताल बनायल जाय से निर्णय 8 महीना पहिने भादो 19 गते भेल रहे, लेकिन अखन धरि बनि कऽ तैयार नहि भेलै, या कही 8 महीना बितलो पर बन नहि सकै। एहिके बाद फेर इहे बैसाख के 19 गते डीसीसीएमसी से ई निर्णय कयल गेलै, सिफारिश कयल गेलै, प्रदेश सरकार के कहल गेलै कि एहि जग बनायल जाय कोविड अस्पताल, मणिपाल अस्पताल के कोविड अस्पताल में रूपांतरण कयल जाय। ताहिके बाद फेर पीसीसीएमसी के बैठक बैसले प्रदेश दू सरकार के, आ ओहिसँ निर्णय कयल गेलै से एकरा कोविड विशेष अस्पताल बनायल जाय। कहल जा रहल छै कि 15 दिन भीतर में बनि जेतै, काज तीव्र रूप में चलि रहल छै। कोरोना के संक्रमित बढ़ैत गेला के बाद प्रदेश 2 में सेहो तैयारी भऽ रहल छै कि केना कऽ अतुका जे संक्रमित सब छै हुनका सबके बचाओल जाय। जे सब आईसीयू में छै, जे सब वेंटिलेटर पर सब वेंटिलेटर पर छै, तिनका सबके केना कऽ बचाओल जाय, एहिके लेल प्रयास भऽ रहल छै। बहुत रास निर्णय सब प्रदेश सरकार से कयल गेल छै। आइ एहि विषय में बेसी कऽ केंद्रित भऽ कऽ चर्चा करब। जँ निर्णय के बात करी तऽ पहिले अपने सबके सुनाबऽ चाहै छी कि प्रदेश सरकार पिछला जे दोसर लहर के कोरोना जे एलै तऽ महत्वपूर्ण निर्णय सब जेना की की कयल गेलै, तऽ जेनाकि 1000 भाइल रेमडेसिविर खरीद करऽ के बात कयल गेलै, 50,000 VTM खरीद करऽ के बात कयल गेलै, 4000 ऑक्सीजन सिलिंडर संघ सरकार से मांगऽ के बात कयल गेलै। तहिना विभिन्न अस्पताल के दरबंदी 417 टा दरबंदी बढ़ाबऽ के बात कयल गेलै। तहिना मणिपाल के कोविड अस्पताल बनाबऽ के बात भेलै आ ओहि जे 227 टा दरबंदी ओहि जे क्रिएट करऽ के बात भेलै। ई महत्वपूर्ण निर्णय सब प्रदेश सरकार से कयल गेल छै कि प्रदेश 2 के कोरोना के जोखिम से केना कऽ बचाओल जाय, केना कऽ न्यूनीकरण कयल जाय। ई निर्णय सब बहुत भेलै। प्रदेश सरकार के जो बात करी तऽ निर्णय सब, बैठक सब बहुत होइ छै, परामर्श बहुत रास होइ छै, लेकिन कार्यान्वयन तह में कतौ ने कतौ चूक भऽ रहल छै से आरोप लगैत आबि रहल छै। तऽ ई दोसर लहर के कोरोना एला के बाद निर्णय सब जे भेल छै ते कार्यान्वयन केना भऽ रहल छै, मुख्य रूप से कार्यान्वयन के विषय में आइ चर्चा करब। एकटा और समस्या इहो देखल जा रहल छै कि ऑक्सीजन के अभाव, एकर संगे बेड के अभाव, ई यावत विषय सब छै, अहू विषय में चर्चा करब। तऽ अखन प्रदेश 2 के आंतरिक मामिला तथा कानून मंत्री जुड़ल छै ज्ञानेन्द्र कुमार यादव। ओ धनुषा आ महोत्तरी के फोकल पर्सन सेहो छै, फोकल मंत्री कहल जाय सेहो छै। ई कोविड के संपूर्ण देखभाल करऽ के जिम्मा सेहो हुनका देल गेल छै आ सरकार के प्रवक्ता सेहो छै। मंत्री जी, कार्यक्रम में स्वागत करै छी। धन्यवाद। अपने से शुरुआत हम यह विषय से करऽ चाहब। प्रदेश सरकार पिछला करीब करीब 15-20 दिन में बहुत रास निर्णय सब केलकै, कारण के बात करै छी। शुरुआत हम मणिपाल से करऽ चाहै छी। मणिपाल अस्पताल के ई 8 महीना पहिने ही निर्णय कयल गेल छलै जे एकरा कोविड विशेष अस्पताल बनायल जाय, लेकिन अखन धरि नहि भेलै, निर्णय पर निर्णय होइत रहलै। निश्चित रूप से अपने सबके जानकारी है कि संघीयता के बावजूद संघीयता पूर्ण रूप से संस्थागत नहीं होबऽ सकल छै, जाहिके कारण सरकार के काम होइ छै नीतिगत अहाँके निर्णय केनाइ, नीतिगत काम सब केनाइ, ओकर कार्यान्वयन के जिम्मा होइ छै ब्यूरोक्रेट्स के, कर्मचारी सबके। लेकिन अखन तो पूर्ण रूप से संघीयता संस्थागत नहीं होय के कारण प्रदेश सरकार के अपन कर्मचारी सब सेहो नहि भेला के कारण कार्बोनेन पक्ष कनि कमजोर रहै छै, जाहिके कारण हमसब 8 महीना अगाडि डिसीजन के लिए, लेकिन ओ कार्बोनेन के चरण में नहि जा सकलकै। पुनः हमसब डिसीजन के लिए, डिसीजन केला के बाद में कार्बोनेन कोनो भी हालत में करऽ पड़त कहि कऽ निर्देशन देल गेलै और निर्देशन देला के बाद में 11 तारीख के हमरा सबके टेंडर खुजल। टेंडर खुजला के बाद में हमसब लक्ष्य लेने छलियै कि 15 दिन में हमसब मणिपाल हॉस्पिटल के कोविड हॉस्पिटल के रूप में अहाँके निर्माण कऽ के अगाडि बढ़ी और 11 गते के टेंडर खुजल आ 11 गते से काम शुरू भऽ रहल छै। काम अखुनता ऑनगोइंग छै और हम अपने प्रत्येक दिन जाकऽ मणिपाल हॉस्पिटल के अनुगमन करै छी आ ओकर काम अहाँके द्रुत गति से अगाडि बढ़ि रहल छै, संतोषजनक अगाडि बढ़ि काम सब अगाडि बढ़ि रहल छै। हमरा विश्वास छै कि 15 दिन के भीतर मणिपाल हॉस्पिटल के हमसब कोविड विशेष हॉस्पिटल के रूप में 15 दिन के भीतर तैयारी कऽ लेब आ जे कोरोना वायरस से संक्रमित पीड़ित व्यक्ति सब छै, प्रदेश नंबर 2 के नागरिक सब छै, तो ओकरा सबके इलाज हमसब अहाँके मणिपाल हॉस्पिटल के जे अखन तक कोरोना विशेष हॉस्पिटल के रूप में हमसब निर्माण करऽ जा रहल छी, ओहिमे हमसब निर्माण के अहाँके इलाज के काम शुरू भऽ जेतै। तै विश्वास के साथ आ ओहि युद्ध गति सब प्रदेश नंबर 2 के सरकार काम कर रहल छै। आ ज्ञानंद जी, जेना अपने कहलियै कि 15 दिन भीतर में बनि जेतै, ठेका सेहो लागि गेल छै, काम सेहो भऽ रहल छै। हम एकटा अपने के उदाहरण देबऽ चाहै छी कि दिल्ली के रामलीला मैदान में 15 दिन भीतर में 500 बेड के आईसीयू कोविड अस्पताल ओहि जे बनाओल गेलै, 500 बेड के जे 15 दिन भीतर में बनाओल गेलै। प्रदेश दू सरकार के जो बात करी निर्णय बहुत होइ छै, आन प्रदेश से बहुत ज्यादा निर्णय प्रदेश में कयल जाइ छै, प्रदेश दू के जो बात करी तऽ, लेकिन कार्यान्वयन तह में पाछा पड़ि जाइ छै। जखन लगचिया जाइ छै, जखन अखन के बात करी तऽ आदमी सब मरि रहल छै, आदमी सब मरि रहल छै तब एकटा निर्णय होइ छै, जबकि पहिले होअके चाही। ओहन किसिम के दूरदर्शिता किया नहि प्रदेश सरकार देखाब सकै छै? या कोविडे के मणिपाले अस्पताल के बात करी ना, मणिपाल अस्पताल के 8 महीना पहिले निर्णय कयल गेल छलै, तऽ प्रक्रिया आगा किया नहि बढ़लै तैयार? हम पहिने ही कहि चुकल छलियै, अपने उदाहरण देलियै इंडिया के। इंडिया ने संघीयता कहिया अलै, उ ओकर ओहिठाम के संघीयता संस्थागत भऽ चुकल छै। ओहिठाम सरकार के, ओहिठाम प्रदेश सरकार के बहुत सारा अहाँके अधिकार छै। ताहि दुआरे जे देखबै तऽ ओहिठाम के जे काम के कार्यान्वयन होय के जे प्रक्रिया छै, ओहिठाम के अहाँके स्रोत साधन के जे बात देखबै तऽ हमरा अहाँ से बहुत ओ सब अगाड़ी छै। ताहि दुआरे ओहिठाम के प्रदेश सरकार जाहि किसिम से अगाड़ी बढ़ि रहल छै, ओहि ढंग से हमसब अगाड़ी बढ़ऽ के अवस्था में अखन नहि छी। तथापि नहीं तऽ ई सब काज करऽ के लेल जँ कही तऽ अस्पताल के व्यवस्थापन के काज भऽ सकै छै। जी, जे स्वास्थ्य जे हेल्थ सेक्टर छै, जी मंत्री जी, हेल्थ सेक्टर के जे इम्प्रूव करऽ के बात भऽ सकै छै, एकरा सुधार करऽ के जखन बात के कयल जाय तऽ एहिमे संघीय सरकार कतऽ अड़चन दऽ रहल छै? संघीय सरकार की केलकै जाहिसँ कि एतुका हेल्थ सेक्टर में सुधार नहि भऽ सकलै? देखियौ, एहिमे संघीय सरकार के कानूनीगत वैधानिक ओ सब अहाँके समस्या खाड़ करै छै। जो प्रदेश सरकार के अपन शासन प्रशासन होबक चाही, ओ अखुनता तक देबऽ नहि सकल छै। एकर बाद ने एकर बाद ने जे अस्पताल बनाबऽ के लेल संघीय सरकार के जे बजट के स्रोत ऑक्सीजन चाही, तऽ एहि सब में के रोकि रहल छै? संघीय सरकार के परमिशन चाही। जे अजय जी, वही के हम वही के बात वही के वह बात हम कहि रहल छी। स्रोत साधन के सेहो अभाव छै। की स्रोत साधन के अभाव छै? प्रदेश सरकार के 2% अहाँके बजट देने छै, ओहि स्रोत साधन ने काम करऽ पड़ै छै। एहिठाम हमसब नीतिगत अहाँके काम तऽ करै छियै, निर्णय तऽ कऽ लै छियै, लेकिन कार्बोनेन किया नहि होइ सकै छै? तऽ कार्बोनेन करऽ वाला पक्ष अहाँके जे देखबै तऽ उ अहाँके ब्यूरोक्रेट रहै छै, कर्मचारी रहै छै, जे कर्मचारी अहाँके प्रदेश सरकार के माथत नहि छै। न ओकरा हमसब सरुआ करि सकै छी, न ओकरा हमसब बरुआ करि सकै छी, न ओकरा हमसब कार्रवाई करि सकै छी, जाहिके कारण जाहि द्रुत गति से काम होबक चाही ओहि द्रुत गति से काम नहि भऽ सकल छै। एकटा उ कारण छै, ई फैक्टर छै। दोसर फैक्टर की छै, अहाँके कानूनी समस्या सब छै, जटिलता छै, आर्थिक जे एन छै, आर्थिक नियमावली छै, एहनो समय ने आर्थिक नियमावली आर्थिक एन के कारण हमरा सबके एहन महामारी के समय ने फास्ट ट्रैक से जे काम करी तो फास्टो ट्रैक से कर्मचारी सब काम करऽ से डराइ छै। विगत में देखली भूकंप के समय ने होय या अखुनते के अहाँके पहिल चरण के हमरा सबके कोरोना वायरस के महामारी के चरण ने होय, ओहिठाम अहाँके विभिन्न किसिम के समस्या सब अबै छै। तुरंत खरीद करे के प्रक्रिया अबै छै, आदमी के अहाँके जान बचाबऽ के समय अबै छै, ओहि समय ने प्रक्रिया से जाय से बेसी लोक आदमी के जान बचाबऽ पड़लै, आदमी के जान बचाबऽ के लागि तुरंत काम कर तेहन किसिम से निर्देशन दै छै। लेकिन जब मंत्री जी जेना कि अखन कहल गेल छै कि मणिपाल जे अस्पताल छै एकरा कोविड तऽ ओकरा सबके विभिन्न किसिम के समस्या झेलऽ पड़ै छै, ओकरो सबके एकटा समस्या छै, जाहिके कारण अहाँके जाहि द्रुत गति ने काम होबक चाही ओहिने समस्या सब छै। तथापि प्रदेश सरकार ई सम्पूर्ण समस्या के मद्देनजर रखैत अखुनता कोरोना वायरस के संक्रमण से लड़बाक लागि, कोरोना वायरस के संक्रमण के न्यूनीकरण करऽ के लागि युद्ध गति से हम सब काम के अगाडि बढ़ेने छी। युद्ध गति से काज भऽ रहल छै, युद्ध गति से काज भऽ रहल छै से अपने कहि रहल छियै। लेकिन प्रश्न ई छै कि कोनो चीज निर्णय कयल जाइ छै ओ विलम्ब होइ छै। जे मणिपाल के किछु महीना पहिले बनि जायके चाही से अखन बनि रहल छै। जब आदमी मरऽ लगलै यऽ, जब एहि ऑक्सीजन के अभाव छै, बेड के अभाव भऽ रहल छै, अस्पताल के अभाव भऽ रहल छै, तखन आब काम भऽ रहल छै। 15 दिन में कहै छै काज भऽ जेतै। तऽ एना किया दूरदर्शिता किया नहि अपनाओल जा रहल छै? जेना अपने कहलियै कि तहिया संघीय सरकार के विभिन्न किसिम के ऑब्स्टैकल्स भऽ सकै छै से अपने कहलियै, तऽ अखन किया भऽ रहल छै काज? अखन के रोक, अखन किया नहि कोइ रोक रहल छै? तहिया की के रोकलकै? इहो तऽ प्रश्न उठै छै ने। नहि, 8 महीना लागि गेलै ने। अपने ही ने कहलियै कि 8 महीना पहिने डिसीजन भेल छै जे चीज से अखन भए रहल छै। तऽ 8 महीना आब अहाँ अनुमान करियौ, 8 महीना पहिने हमसब डिसीजन केलियै, ओ चीज अखुनता काम भऽ रहल छै। ओ फेर हमरा सबके पीसीएमसीसी के बैठक से पुनः डिसीजन करऽ पड़लै, कैबिनेट के से हमरा सबके पुनः डिसीजन करऽ पड़लै और कड़ाई के साथ हमरा सबके अहाँके निर्देशन देबऽ पड़लै। किछु भी हालत ने काम शुरू होइ पड़लै और एकटा मंत्री अपने सुबह और शाम जाइ छै और सुबह शाम जाके ओ एक काम करा रहल छै, ताहि दुआरे काम भऽ रहल छै। और अजय जी अपने के हम जानकारी कराबऽ चाहब, संघीयता आबऽ से पहिने प्रदेश नंबर 2 के स्वास्थ्य सेक्टर के जे अवस्था देखबै तऽ कहाली लागू अवस्था रहे। जम्मा तै टाइम ने 60टा वेंटिलेटर रहे, अखुनता प्रदेश नंबर 2 ने 1 से प्लस वेंटिलेटर छै। तै समय ने ऑक्सीजन प्लांट अहाँके 2टा रहे, अखुनता प्रदेश नंबर 2 ने ऑक्सीजन प्लांट अहाँके 5टा भऽ चुकले, 2टा जरान के क्रम में छै। अहाँके कर्मचारी सबके ई अहाँके ह्यूमन रिसोर्स सब अहाँके भरना करे के काम सब भऽ रहल छै, बेड सब अहाँके बढ़ाबि रहल छै। अखुनते देखबी तऽ प्रदेश नंबर 2 ने हम सब काज भऽ रहल छै, लेकिन अखन भऽ रहल छै। हम ई अपने से कहऽ चाहै छी कि अखन भऽ रहल छै। एकटा तऽ आखिर संघीयता अयले कते दिन भेलियै? ई तऽ हमरा सबके विरासत ने कमजोर संघीयता के बात हम नहीं कर रहल छी, हम कोरोना के बात कर रहल छी। कोरोना के अवस्था भयावह हुअ लगलै ताहि के बाद निर्णय कयल गेलै। हम से अपने से कहि रहल छी, कोरोना के अवस्था जब भयावह हुअ लगलै ताहि के बाद निर्णय कयल गेलै। एहिके काम हमसब पहिनहुँ से शुरू केने छी। स्वास्थ्य सेक्टर ने, शिक्षा सेक्टर ने, अहाँके कृषि ने, एहि सब काम हमसब शुरू से अहाँके करि रहल छी। अखुनते केलियै से बात नहि छै। जम्मा तऽ संघीयता अयला, हमरा सबके सरकार ने अयला 3.5 बरस भेला। 3.5 बरस ने प्रदेश के कोनो स्ट्रक्चरे नहि छलैया, एकात्मक शासन प्रणाली छलैया ओहन समय ने। तकर बाद ने प्रादेशिक सरकार भेलै, प्रादेशिक सरकार जीरो से शुरू केलकै विकास के 4टा चरण। ओहि 4टा चरण ने 3टा चरण हम सब 3 साल भेलै या, लेकिन ताहि दुआरे कनि टाइम लगै छै अजय जी, टाइम लगतै। कोनो सामान खरीदे के बात भऽ सकै छै, पैसा के बात भऽ सकै छै, बजट के बात भऽ सकै छै, से तऽ पर्याप्त छै ने। अही जब प्रदेश 2 में 50% बजट खर्च नहीं होइ छै, से तऽ मानै छी अहाँ? उहे कहली, कारण नहि होय के कारण की छै? तऽ नहि होय के कारण छै कानून समस्या छै, कर्मचारी सब समस्या छै। समग्र रूप में जे देखल जाय तऽ हमरा सबके संघीयता संस्थागत नहि भेल छै, उ समस्या सब छै। अखुनतो जे देखबै तऽ के पी ओली सरकार अखुनतो संघीयता प्रति उदासीन अवस्था में छै, उ संघीयता के संस्थागत नहि होय देबऽ चाहि रहल छै, जाहिके कारण आइ के दिन में जते काम छै उ काम अहाँके लेट भऽ रहल छै। अखुनता देखबै तऽ हमसब गैस सिलिंडर सब पूरा होय ओहिके लागि अपने अहाँके gas plant, oxygen gas plant सब हमसब अहाँके विजिट कर रहल छी, जाहिठाम से विभिन्न अहाँके हॉस्पिटल से हमरा सबके जानकारी अबैया कि ऑक्सीजन घटऽ वाला छै, ओहि ऑक्सीजन पूरा करबऽ के लागि हमसब दिन राति लागल छी। आइए हम बहुत जगह पर हॉस्पिटलो विजिट केलियै, ऑक्सीजन गैस प्लांट सब सेहो विजिट केलियै। तऽ ई यावत काम सब हमसब कर रहल छी। मुदा समस्या की छै जे अखुनतो जे देखबै काठमांडू गैस प्लांट हमरा गैस, हमरा गैस सिलिंडर हमरा सबके आबक चाही। हमसब अहाँके अखुनता 4000 गैस सिलिंडर काठमांडू से हमसब संघीय सरकार से मंगने छलियै, अखुनता तक एकोटा गैस सिलिंडर नहि आयल। लेकिन प्रदेश नंबर 2 से काठमांडू ने गैस सिलिंडर सब लऽ जाय वाला काम कर रहल छै, सिंधली ने गैस सिलिंडर सब लऽ जाय वाला काम सब कर रहल छै। एहन अहाँके समस्या सब छै, एहन अहाँके विभिन्न किसिम के छिद्र सब छै, जाहि छिद्र से प्रदेश नंबर 2 ने समस्या अबै तऽ अबै, अन्य जगह पर नहीं अबै, एहन मानसिकता से सेहो काम कर रहल छै। तेकरा रोकबाक लागि अपने के कथन ई रहल है कि जे संघीय सरकार के जे संरचना छै गाड़ी बढ़ा रहल छी, कोनो किसिम के ऑक्सीजन के समस्या नहीं आबऽ देबऽ के लागि प्रदेश सरकार प्रतिबद्ध भऽ के अगाडि बढ़ि रहल छै। अपने के कथन ई रहल है कि संघीय सरकार के संरचना जे छै प्रदेश में किछु उ पूरे डिजॉल्व हुअ के चाही, प्रदेश के अपन मातहत हरेक चीज आबऽ के चाही, तब मात्रे नीक सब काज कयल जा सकै छै। निश्चित रूप से देखियो, देखियो जाले ई संपूर्ण जिम्मा एहि के प्रदेश के, एहि के शांति सुरक्षा जिम्मा प्रदेश के देने छै, तो उ प्रदेश सरकार माथत आबक चाही। ई चीज हम नहीं कह रहल छी, ई संविधान कह रहल छै। जे संविधान जे चीज देनहु अधिकार छै, एकल अधिकार सूची में प्रदेश सरकार के जे अधिकार सब देने छै सेहो काम करऽ संघीय सरकार नहीं दै छै, जाहि के कारण अखुनता काम करऽ में हमरा सबके समस्या सब अबैया। लेकिन एते चुनौती और समस्या के बावजूद प्रदेश सरकार अपना जनता प्रति जिम्मेवार छै, गंभीर छै, उत्तरदायी छै, और हरेक समस्या ने प्रदेश सरकार अपना प्रदेश के नागरिक प्रति अहाँके हमसब जिम्मेवारी पूर्वक काम करैत रहब, कोनो किस्म के समस्या नहीं आबऽ देब। मुख्य रूप से अपने कहलिए कि साथ रहब, से प्रतिबद्धता के साथ हम सब अगाडि बढ़ि रहल छी। एकटा ऑक्सीजन के समस्या देखल जा रहल छै प्रदेश में अखन, जे कोरोना संक्रमित छै तिनका सबके लेल ऑक्सीजन अभाव भऽ रहल छै। किछे देर पहिले के बात करी तऽ जलेश्वर में सेहो, जलेश्वर अस्पताल में सेहो 11 गोटे पेशेंट छै, लेकिन 8टा सिलिंडर बाकी छै। आब 11टा लागल छै, 8टा बाकी छै। अगर ओ सठला के बाद राति में की हेतै पता नहि। 11 गोटे एखन पेशेंट छै ऑक्सीजन पर। एहन किसिम के समस्या छै ऑक्सीजन के। अपने जेना कहबे केलिए कि 5टा उद्योग छै प्रदेश में, प्रयास जारी छै से भऽ रहल छै। तऽ आब ऑक्सीजन के आपूर्ति सहज तरीका से हुए, एकटा तऽ ई प्रदेश में मात्रे छै, ओहिसँ पुगते सेहो बात नहि छै, बाहर से मंगाबे के बात भऽ सकै छै। ओहिके लेल अखन तक की अहाँ सब पूर्व योजना बनौने छियै? देखियौ, एहिके लागि हमरा अथी महोत्तरी के सी डी ओ साहब से सेहो बात भेल छलक, हॉस्पिटल ने सेहो बात भेल छलक। ओहिठाम सिलिंडर के अहाँके ऑक्सीजन के सिलिंडर के अभाव छै, हमसब 15टा सिलिंडर तुरंत पठा रहल छी। तेहने धनुषा हॉस्पिटल ने अहाँके ऑक्सीजन के अभाव होय के संभावना छलिए, तेहने जानकी मेडिकल ने अहाँके ऑक्सीजन सिलिंडर के अभाव होय के संभावना छलिए। सब जगह से हम अहाँके कंटेक्ट में छी और हरेक जगह आवश्यकता अनुसार कम से ऑक्सीजन सिलिंडर हम सब पठाबे के काम कर रहल छी और सब जगह पर सिलिंडर जा रहल छै। हम सब चाहब कि कोनो शर्त में ऑक्सीजन अहाँके कमी नहीं होए। ऑक्सीजन के कमी के कारण कोनो भी व्यक्ति के अहाँके क्षति नहीं होए, ओहि विषय पर हम एकटा तऽ भेलै ऑक्सीजन के समस्या, के बाद एकटा महत्वपूर्ण हम सब कोऑर्डिनेशन में छी जी। अब एकटा महत्वपूर्ण एकटा और समस्या छै बेड के अभाव, आईसीयू बेड के अभाव भऽ रहल छै, एसडीयू बेड के अभाव भऽ रहल छै। तऽ ई समस्या सब छै। जेना प्रदेशे के बात करी तऽ प्रदेश में एकटा निर्णय कयल गेल छलै, पहिले निर्णय कयल गेल रहै, जेनाकि 150 बेड के एचडीयू बनाबऽ के बात भेल रहै, आ हाई डिपेंडेंसी यूनिट बनाबऽ के बात भेल रहै ने, तऽ एहिमे कतेक सफलता हासिल भेलै अखन तक? जेनाकि 25 बेड के प्रादेशिक, 25 बेड के गजेन्द्र अस्पताल में, नारायणी में 25 बेड, तकर बाद सिरहा अस्पताल 15, महोत्तरी 15, सरलाही 15, 12 15, रौथर 15, एना के ई आंकड़ा छै। तऽ एहि अनुसार से एस डी यू बनाबऽ के बात भेल रहै, तऽ अखन तक कते सफलता हासिल अहाँ सबके? जे हमसब अखुनता हमसब जे एहि मामला में डिसीजन केने छली एते बेड बनायब, ओहिसँ बेसी हमसब अहाँके कोरोना वायरस के संक्रमण के जे चाप बढ़लियै, तऽ चाप बढ़ऽ के कारण ओही ढंगसँ हमरा सबके निर्णय जे निर्णय केने छलियै ओहि निर्णयसँ बेसी अखुनता काम भऽ रहल छै। ओही अनुसार के अगर हमसब बेड अहाँके निर्माण कऽ के जाइ छी तऽ अखुनता जे संक्रमित के जे संख्या छै ओहि अनुसार हमसब अहाँके ओकरा सबके मेकअप नहि करत, ताहि दुआरे ओहिसँ बेसी हमसब बेड निर्माण करैत अगाडि बढ़ि रहल छी। ओहिसँ अहाँके जे अखुनता देखबै तऽ 100 प्लस 170 बेड अहाँके परसा ने थपऽ के काम भेलैए। तेहने जे धौनसा ने प्रादेशिक हॉस्पिटल ने 75टा बेड फेर थपऽ के काम भेलैए। तेहने अहाँके जानकी मेडिकल ने सेहो अहाँके बेड सब थपऽ के काम भेलैए। अभाव मुख्य रूप से एसडीयू के भऽ रहल छै, एकटा आईसीयू बेड के सेहो अभाव भऽ रहल छै। यमुई क यमुई क के हमसब अहाँके कोविड उपचार के लागि काम करऽ जा रहल छी। एहिठाम जे देखलियै होइत तऽ अखुनता हमसब मणिपाल हॉस्पिटल ने 100टा बेड हमसब बना रहल छी, ओहिमे 20टा आईसीयू बेड सेहो बना रहल छी। लेकिन हमसब 100टा बेड कहने छी, आईसीयू बेड 20टा कहने छी, लेकिन तकर बावजूदो हमरा सबके लक्ष्य है कि 250 बेड हमसब थपी। आबऽ वाला दिन में मणिपाल के हमसब 5 बेड के हॉस्पिटल के रूप में निर्माण एकटा ई छै कि आईसीयू बेड के अभाव तऽ देखल जा रहल छै, आईसीयू बेड तैयारी भऽ रहल जी, आईसीयू बेड के अभाव के कारण से कतेक बीमार सब अखन काठमांडू जाय ला बाध्य छै, लेकिन ओतौ जाइ छै तऽ ओतौ अभावे छै। ई तऽ देश भरि के समस्या छै। आईसीयू बेड सेहो बढ़ेनाइ आवश्यक छै, तऽ ओहि के लेल कतेक काज भेलैया? ओहि सबके लेल काज भऽ रहल छै। आईसीयू बेड सेहो हमसब बढ़ा रहल छी। तकर बाद ने बेडे के कारण अहाँके उपचार नहि भेला के कारण, बेडे के कारण अथी एहिठाम सब बिरामी सबके बाहर जाय पड़ै छै, तेहन स्थिति नहि छै। हमसब चाहै छी कि अपने प्रदेश में सम्पूर्ण अहाँके बिरामी सबके इलाज होय, ओहि के तैयारी ने हमसब लागल छी। फर्स्ट फेज ने शुरू ने दोसर चरण के सरकारी अस्पताल सब सशक्त नहीं भेला के कारण से काठमांडू गेलै। अखन तो सम्पूर्ण बिरामी सबके इलाज अपने प्रदेश में भऽ रहल छै आ ओकरा सबके हमसब बेड अहाँके पूर्ण रूप से बेड उपलब्ध कराबऽ के प्रयास कर रहल छी आ हमसब एहिमे सफलो प्रयास जारी छै जी। आब सरकारी अस्पताल अपने सशक्त नहीं भेला के कारण से एक तो कोरोना संक्रमित अपने पीड़ा में रहे छै, रोग से लड़ैत रहे छै। दोसर एकटा समस्या ई देखल जाइ छै, ई ओना एहि प्रदेश दू के बात मात्र नहि छै, आओर प्रदेश में सेहो समस्या देखल जा रहल छै कि निजी में जाय ला बाध्य होइ छै। निजी में जखन जाइ छै तखन 10,000 20,000 30,000 बेड के चार्ज लेल जाइ छै, एक दिन के एक राति के लेल जाइ छै। एहन किसिम के समस्या छै। एकटा तऽ आर्थिक रूप से जीवन बचतै कि नहि बचतै से एकटा ठेकान नहि छै, दोसर दिस आर्थिक रूप से सेहो ई समस्या सब देखल जा रहल छै। तकरा रेगुलेट करऽ के लेल एकटा कोनो अनुगमन करऽ के लेल एकटा जे निजी अस्पताल सब छै प्रदेश दू के, तऽ केना के मूल्य सब तोकल गेल छै, ओहि के लेल कोनो अनुगमन या कोनो निर्देशन प्रदेश सरकार से भेल होय? हाँ, ओहि के अहाँके रेटो तोकल गेल छै, ओकर अनुगमनो होइ छै। अहाँके 3,000 15, 3,000 10,000 और 15,000 के रेट तोकल छै। मुदा हमसब ई चाहि रहल छी एकदम अपने जायज के लिए, हमरा सबके ई एकटा चुनौती के रूप में है, बहुत किसिम के गुनासो छै। अब प्रदेश नंबर 2 के सरकार की चाहि रहल छै कि आप प्राइवेटो अहाँके हॉस्पिटल सबसँ यमुई कऽ कऽ हमसब ओकरा सबके अहाँके जे बिरामी के आधार पर ओकरा पैसा दी आ उ अहाँके निजी हॉस्पिटल में सेहो जाइ छै तो ओकरा सबके निःशुल्क उपचार होय, तेहन तैयारी के रूप में प्रदेश सरकार भिड़ल छै आ ओहि ढंग से हमसब तैयारी के रहल छी। महत्वपूर्ण बात के लिए अपने एकटा महत्वपूर्ण बात के लिए आ उ अति आवश्यक सेहो छै। प्रदेश के नागरिक के निःशुल्क निःशुल्क उपचार होय, ओहि पक्ष ने प्रदेश सरकार गंभीरता पूर्वक कियाकि अतुका जे निजी अस्पताल सब छै से मनोमानी कर रहल छै। कोई 10,000 रुपया लै छै बेड के, कोई 20,000 लै छै, कोई 30,000 लै छै, कहै छै हमरा लए ई सुविधा छै, हमरा लए ई सुविधा छै, तेहन किसिम के बात करै छै। तऽ अपने जेना कहलियै एकटा रेट तोकल छै, लेकिन ओ रेट फॉलो नहि होइ छै से अपने बुझि रहल छी। एकटा अपने बाद बात कहलियै कि एकटा समझौता कऽ कऽ प्रदेश सरकार पैसा देतै, भरपाई करतै, लेकिन ओहि जे इलाज निःशुल्क होबक चाही से व्यवस्था करऽके चाही। लेकिन ई होतै कहिया? जेना अपने कहलियै ने ई बात कि करऽके चाही, लेकिन आब हेतै कहिया, अखन करऽ पड़लै? ई निर्णय हमरा सबके पीसीएमसीसी से भऽ चुकल छै, प्रमुख सचिव जी के निर्देशन दिया चुकल छै। ओहि के लागी हमरा सबके जे प्राविधिक टीम छै ओकर जिम्मा दऽ चुकल छै। बहुत जल्दी ई डिसीजन कऽ कऽ हमसब अगाडि बढ़ऽ जा रहल छी। बहुत जल्दी हमसब अहाँके यमुई कऽ कऽ अगाडि बढ़ि जायब। हमसब चाहै छियै एहिठाम के हरेक नागरिक के निःशुल्क इलाज होय और ओ सब सुरक्षित रहे, ताहि ढंग से हमसब अहाँके काम अगाडि बढ़ि रहल छी। जे प्रदेश के स्रोत और साधन छै ओकरा बेसी से बेसी परिचालन कऽ कऽ अपना प्रदेश के नागरिक सबके सुरक्षित राखऽ के काम प्रति प्रदेश सरकार प्रतिबद्ध छै, प्रदेश सरकार जिम्मेवार छै और वही ढंग से हमसब कामो अगाडि बढ़ा रहल छी। मतलब प्रदेश सरकार निर्णय मात्र नहि, कार्यान्वयन के प्राथमिकता देने छै से अपने कहि रहल छियै? जी निश्चित रूप से अखुनचा जे देखबै जाहि गति से प्रदेश सरकार के काम भऽ रहल छै तऽ निर्णय नहि कि आब कार्बोनेन के सेहो हमसब अगाडि बढ़ा लै छी, कार्बोनेन के सेहो युद्ध गति से हमसब अगाडि बढ़बै छी आ ओ कार्बोनेन के चरण सब अहाँके अगाडि भऽ रहल है, ओ भऽ रहल छै। एहिमे प्रदेश सरकार निजी क्षेत्र से नागरिक समाज से सेहो समन्वय और सहकार्य कऽ के काम अगाडि बढ़बै छै। हम अखुनते गेल छलियै ढलके बर के ऑक्सीजन प्लांट ने हम गेल छलियै, तऽ ओहिठाम के जे ऑनर छै ओकरो से हमरा बात भेल, ओकरा हम रिक्वेस्ट केलियै कि यदि ऑक्सीजन के जे क्षमता, ऑक्सीजन सिलेंडर के क्षमता बढ़ाबऽ वाला कोनो वैकल्पिक उपाय है तऽ हमरा सबके कहू, प्रदेश सरकार सहयोग करऽ के लागी तैयार छै। अहाँ ओ क्षमता बढ़ाउ आ और ऑक्सीजन जे के जे सिलेंडर बेसी से बेसी उत्पादन करे के जे बात छै उ उत्पादन करू, ऑक्सीजन के कमी नहीं आबऽ दियौ। तेहन किसिम के हमसब निजी क्षेत्र से सेहो, नागरिक समाज सबसे सेहो और सरकारी निकाय ने सेहो, एहि तीनू सेक्टर ने राज्य के तीनू जे पक्ष होइ छै, क्षेत्र होइ छै, ओहि तीनू क्षेत्र में प्रदेश सरकार समन्वय और सहकार्य के काम कर रहल छै। मंत्री जी, जेनाकि 1000 भायल रेमडेसिविर खरीद करे के बात भेल छलै, तऽ ई प्रक्रिया कतऽ तक आगा पहुँचलै? कैलाकि ई एकटा ई दवाई एकटा ई कहल जाइ छै कि जान बचाबि सकै छै, से एकटा कहल जाइ छै। 1000 भायल रेमडेसिविर खरीद करे के बात भेल रहै, कतेक काज भेलै अपन? ई निर्णय तऽ भेलै नहि, टेंडरो भऽ चुकल छै, सब चीज भऽ गेलै। कुछ अहाँके रेंडम से अथी शिविर सेहो आबि चुकल छै, कुछ आबऽ के क्रम मे छै। ओ टेंडर भऽ चुकल छै, आबऽ के क्रम मे छै, कुछ चलि आयल छै और आबि रहल छै। हमसब 1000 अहाँके ओ वैक्सीन लाबऽ के काम प्रदेश सरकार द्वारा भऽ रहल छै, 10,000 लाबऽ के काम भऽ रहल छै, ओ आबऽ के क्रम मे छै और चलि रहल छै। काल्हिो खाना कुछ अहाँके लाबऽ के काम सेहो भेलै। तऽ हमसब एहि पर सक्रिय रूप से लागल छी और आबि रहल छै। एहिमे कतहु आब कोनो किसिम के त्रुटि नहि हेतै। और एकटा जे महत्वपूर्ण निर्णय कयल गेल रहै प्रदेश दू सरकार सँ, पीसीसीएमसी से एकटा निर्णय कयल गेल रहै, 50,000 वेरिएंट वीटीएम खरीद करे के बात भेल रहै, खरीद करे के बात गेल रहै, जे टेस्ट के लेल आवश्यक पड़ै छै, ओ केना छै, भऽ गेल खरीद? सबके टेंडर अहाँके भऽ चुकल छै, सब अहाँके ऑनगोइंग छै, काम सब भऽ रहल छै, कुछ आबि रहल छै, कामो भऽ रहल छै। हमसब मास टेस्टिंग के बात सेहो कहि रहल छी, ताहि दुआरे हमरा सबके ई जते उपकरण सब जे छै, जते हमरा सबके स्वास्थ्य सामग्री सब छै, ओ अहाँके अति आवश्यक छै, तऽ ओ सब लाबऽ के काम भऽ रहल छै। हमरा सबके प्रोसेस मे हमसब छी, सब अहाँके एकटा प्रक्रिया मे अगाडि बढ़ि चुकल छै और आबऽ के क्रम मे सब छै, आबिओ रहल छै, कामो भऽ रहल छै। एके बाजी सब नहि आयल छै, लेकिन अहाँके आबऽ के क्रम मे छै, ओ काम सब भऽ रहल छै। आब ई जे आब प्रदेश सरकार 4000 ऑक्सीजन सिलिंडर मांग केने छै। जी, प्रदेश सरकार 4000 सिलिंडर ऑक्सीजन मांग केने छै, संघ सरकार के कहने छै देला। संघ सरकार खुद कही या नेपाल सरकार कही, चाइना से मंगल के 400 टा सिलिंडर किछु दिन पहिले ही। अहाँ सब मांग केने छी 4000 ऑक्सीजन सिलिंडर, ई केना के उपलब्ध हेतै? ओ तऽ 20,000 लेलकै, अहाँके देखबै तऽ 4000 ने 20,000 लेलकै। जनसंख्या के हिसाब से जे देखल जाय तऽ जे निर्णय भेल से अपने कहि रहल छी, जे प्रदेश सरकार निर्णय केने से हम कहि रहल छी। प्रदेश, हँ, प्रदेश नंबर 2 ने छै, ताहि दुआरे हमरा सबके प्रदेश ई प्रदेश नंबर 2 सेहो नेपाले छै, ताहि दुआरे वही हिसाब से प्रदेश नंबर 2 के नागरिक के सेहो जान बचनाइ जरूरी छै। तऽ हमरा सबके वही अनुपात में 4000 सिलिंडर भेटबाक चाही, से हमरा सबके दाबी छलक। नहीं, तऽ वही ई दाबी प्रक्रिया अनुसार कतऽ तक पहुँचलै? अहाँ सब मांग के लिए एकटा निर्णय कतऽ तक मांग भेलै? हम फेर अपने से इहे बात पूछि रहल छी कि मांग भेलै, मांग लेकिन कयल गेलै ई 4000 सिलिंडर, ई प्रक्रिया कतऽ तक पहुँचलै? नहीं, हम सब मांग के लिए, लेकिन संघीय सरकार से अखुनता तक हमरा सबके सिलिंडर उपलब्ध नहीं भेला, बल्कि प्रदेश नंबर 2 से उ सब ऑक्सीजन अहाँ के लऽ जाय के काम सेहो करै छै। तो प्रदेश नंबर 2 से जेना सिंधुली ने भेलै, जेना काठमांडू ने, प्रदेश नंबर 2 से अहाँ के ऑक्सीजन सब जाय वाला स्थिति छै। अखुनता हम अनुगमन कऽ के उहे सब बुझलियै और बुझि कऽ हम पूर्ण रूप से निर्देशन देलियै कि प्रदेश नंबर 2 ने आवश्यकता से फाजिल छै तऽ अहाँ बाहर कतौ लऽ जा सकै छी, काठमांडू ने लऽ जाउ, अन्य प्रदेश ने लऽ जाउ, ओहो नेपाले के जनता छै। मुदा आवश्यकता प्रदेश नंबर 2 ने आवश्यकता पूरा नहीं होइ छै तऽ प्रदेश नंबर 2 से ऑक्सीजन सिलिंडर सब बाहर नहीं लऽ जा सकै छी। तेहन किसिम से हमसब निर्देशन हम देलियै और अनुगमनो करि रहल छी, तऽ ओहि ढंग से काम सब सेहो अगाड़ी बढ़ि रहल छै। एहि बीच में जे देखली जे ऑक्सीजन के अहाँके अभाव होइ तऽ ई सब चुहावट सब भेलियै, जे चुहावट के कारण से सेहो ऑक्सीजन के हमरा सबके बीच में अभाव भेल। ताहि चुहावट के रोकऽ वाला काम हमसब अहाँके एकदम गंभीरता पूर्वक करि रहल छी। आब अंत अंत सेहो चलि रहल छी। एकटा महत्वपूर्ण विषय छै जनशक्ति। मानि लू मणिपाल अस्पताल बनि कऽ तैयार भऽ जाइ छै तऽ जनशक्ति तऽ चाही, या अखन जे अस्पताल सब चलि रहल छै तऽ मानि लू आईसीयू बेड थपऽ के बात भऽ सकै छै, बेड सब आओर बढ़ाबऽ के बात भऽ सकै छै, तऽ सब चीज तऽ भऽ रहल छै, ओ तऽ पैसा से खरीद भऽ जेतै, लेकिन जनशक्ति कतऽ से एतै? ई कैला कि एकटा प्रदेश सरकार में एकटा प्रश्न चिन्ह इहो खड़ा एहि दुआरे भेलै कि एहिसँ पहिले एक साल पहिले के बात करी तऽ जनशक्ति भरना कयल गेलै, अस्थायी में करार में राखल गेल रहै तहिया, लेकिन हुनका सबके समय में पैसा नहि देल गेलै। एखनो भत्ता बाकी छै हुनका सबके, सबके भत्ता बाकी छै, तलब अंतिम our में देल गेलै, ओहिसँ पहिले ही नौकरी से निकालल गेलै। प्रदेश दू सरकार के एकटा ई निगेटिव कतौ ने कतौ प्रक्रिया की रहलै, अहाँ तऽ एहिमे प्रश्न करबे करबै कि की कारण से एना भेलै, जैसे कि एकटा मनोबल कतौ ने कतौ जे एहि जगह स्वास्थ्यकर्मी सब छै हुनका सबमे मनोबल खसल छै कि हमरा सबके समय में पैसा नहि भेटलै, आश्वासन बहुत रास भेटलै, ई भेटलै, ई बहुत बात भेलै, लेकिन पैसा समय में नहि भेटलै। तऽ एक तऽ तहिया मनोबल खसि पड़लै स्वास्थ्यकर्मी सबके। आब फेर अखन नया जनशक्ति राखऽ के बात भऽ रहल छै, जेनाकि 417 टा दरबंदी बढ़ाबऽ के बात भेल छै, अस्थायी दरबंदी, तहिना कऽ मणिपाल अस्पताल के लेल 227 टा अस्थायी दरबंदी क्रिएट करऽ के बात भेल छै। ई जनशक्ति एतै कतऽसँ? देखू, अखन तऽ खास कऽ के जे देखबै तऽ अपने एकदम सही बात कहलियै। हम पहिनहुँ ई बात कहने छलियै, शुरुए ने ई बात हम कहलियै कि नीतिगत डिसीजन सरकार करै छै, ओकर कार्बोनेन करऽ के काम, ओकर प्रक्रिया मिलाबऽ के काम, ई सब काम अहाँके कर्मचारी सबके होइ छै। लेकिन हमसब डिसीजन केला के बाद ने राखल तऽ गेलै, लेकिन प्रक्रिया नहि मिलाबऽ के कारण और समय ने तही टाइम ने कोरोना वायरस के संक्रमण रहे, ओहि संक्रमण के समय ने प्रदेश नंबर 2 सामाजिक विकास मंत्रालय के सचिव के सरुआ कऽ देल जाइ छै, जे सरुआ के कारण उ अहाँके चलि जाइ छै। आ ओहन समय ने सचिव विहीन सामाजिक विकास मंत्रालय रहे, जाहि के कारण बहुत अहाँके प्रक्रियागत त्रुटि भेलै, जे त्रुटि के कारण जे ओ स्वास्थ्यकर्मी साथी सब रहे ओकरा सबके समय पर पैसा नहि भेटलै। मुदा हमसब प्रदेश सरकार के तरफ से कैबिनेट से पुनः डिसीजन कऽ कऽ ओकरा सबके पैसा देबऽ के काम सब भेलै, पैसा दिया चुकलै। और एहन त्रुटि आब नहि होय ताहि के लागी प्रमुख सचिव के हमरा सबके अहाँके कैबिनेट से पूर्ण रूप से स्पष्ट निर्देशन दऽ चुकल छै। और आब हमसब 4 से 17 टा अखुनता प्राविधि सबके विभिन्न तबका के तह के स्वास्थ्य कर्मी सबके भर्ना के लागि हमसब अहाँके वैकेंसी अनाउंस केने छी। और ओहि अनुसार जे देखल जाय तऽ हमसब जते भर्ना के लागि अनाउंस केने छियै, हमसब सौभाग्यवानी छी कि अन्य प्रदेश ने ओते नहि पुगे छै, लेकिन प्रदेश नंबर 2 ने ओहिसँ बेसी वैकेंसी अहाँके भरल स्थिति छै। ताहि दुआरे हमरा सबके जे ह्यूमन रिसोर्स मैनेजमेंट करने मैनेज करने समस्या नहीं हैत, ताहि चीज ने हमसब अब ई सब बात फेर घुमि के फेर वही जा अड़कला हम विवश छी मंत्री जी कि अखन अस्पताल के तैयारी भऽ रहल छै, बेडो लागि जेतै, आईसीयू बेड, एचडीयू सब चीज भऽ जेतै, सब चीज भऽ जेतै, लेकिन जनशक्ति के बात जे अपने कहली तऽ भरना कयल जेतै, फेर एकटा अंदेशा तऽ छै कतौ ने कतौ वही जे जाकऽ तऽ अड़कि नहि जेतै, कैलाकि स्थिति भयावह छै मंत्री जी। एहिसँ पहिले एक महीना पहिले जे काज होके चाही से अखन कयल जा रहल छै। कहलियै कनि प्रक्रियागत अहाँके ढिलाई सब होइ छै, जाहिके कारण अखन तऽ हमरा सबके समस्या आयल। स्वास्थ्य के हिसाब से नंबर के स्वास्थ्य अवस्था एकदम कमजोर रहे, जाहिके कारण जाहि द्रुत गति से हमरा सबके अगाड़ी बढ़ाबक चाही हमसब नहि बढ़ाबऽ सकली, ई सही बात छै। मुदा ई हमरा सबके अहाँके कतौ न कतौ पहले से जे समस्या सब रहे, जाहि समस्या से लड़ैत हमरा सबके अगाड़ी बढ़ऽ पड़ल है। अपने हमरा अहाँ सबके रह के बुझल, अगर रोड क्लियर रहे छै आ रोड सही रहे छै तऽ 100 के स्पीड से हम अहाँ गाड़ी हाँकि सकबै, अगर रोड खराब रहे छै, आरोप ई लगे छै प्रदेश सरकार पर मंत्री जी, लेकिन प्रदेश सरकार पर ई आरोप लगे छै रोड तऽ क्लियर छै लेकिन मन क्लियर नहीं छै। अगर इच्छा शक्ति होय तऽ क्या जा सकै छै, प्रदेश सरकार कऽ सकै छै लेकिन करे नहीं छै। अजय जी तेहन तेहन बात नहीं छै, अगर नहीं हेतै तऽ हम पहिने कहलिए प्रदेश नंबर 2 ने 7टा वेंटिलेटर रहे, अखुनता अहाँके 1 से प्लस वेंटिलेटर चलि एलै, बिना मोने के नहीं आयल छै। एहन समय ने संघीय सरकार हाथ उठा देलकै, कहलकै कि नहीं आब जे कोरोना वायरस के संक्रमित बिरामी सब छै वो अपन इलाज अपने करू, लेकिन प्रदेश नंबर 2 के सरकार कहलकै कि जते संक्रमित सब जे छै ओकरा सबके निःशुल्क उपचार हम सब करब, हम सब निःशुल्क उपचार करा रहल छी। संघीय सरकार के जे अहाँके हॉस्पिटल सब छै ओहिमे पैसा लऽ कऽ अहाँके कोरोना वायरस के पीपी टेस्ट सब भऽ रहल छै, लेकिन हम सब निःशुल्क करा रहल छी। ओतबे नहि, आइ जे देखबै कि प्रदेश नंबर 2 ने गैस प्लांट सब अहाँके बनि रहल छै, गैस प्लांट सब अगाड़ी बढ़ि रहल छै। जहिये 2 गो छलै तहिये 5 गो गैस प्लांट भऽ गेलै। प्रदेश सरकार के अपन गैस प्लांट निर्माण भऽ रहल छै। विभिन्न अहाँके अखुनता देखबै तऽ मधेश स्वास्थ्य प्रतिष्ठान निर्माण भऽ रहल छै। ई सारे काम भऽ रहल छै, कम काम नहि भेल यऽ एहिठाम अहाँके जे देखबै तऽ। ताहि दुआरे की कहब कि एके बाजी सब नहि भऽ जेतै, प्रक्रियागत काम सब भऽ रहल छै और हमसब काम के द्रुत गति से अगाड़ी बढ़ाबऽ जा रहल छी। आ आबऽ वाला दिन ने 10 साल ने हरेक सेक्टर ने प्रदेश नंबर 2 अन्य प्रदेश से अगाड़ी रहते, सेहो अपने के विश्वास देबाबऽ चाहे छी। अखुनता हमरा सबके कुछ आब एक दूटा बात और अंत में मंत्री जी जी, जेनाकि अखन लॉकडाउन चलि रहल छै, निषेधाज्ञा चलि रहल छै, 21 गते से जारी छै, धनुषा में सेहो विभिन्न जिला में सेहो जारी छै निषेधाज्ञा। तऽ एहि अवधि में एहि समय में किछु कालाबाजारी सब सेहो जाइ गेल छै किसिमके कहल जाय, विशेष कऽ कऽ मेडिकल क्षेत्रमे देखल जाइ छै कि या तऽ आओर दोकान सब तऽ बन्दे छै, जे मेडिकल सम्बन्धित दोकान सब छै, दवाइ दोकान सब छै, ओ सब कालाबाजारी कऽ रहल छै। प्रदेश सरकारसँ अनुगमन कतेक भऽ रहल छै? अनुगमन कयल जाय, हुनका सबके सचेत करायल जाय, कार्रवाई कयल जाय। नहि, अनुगमन भऽ रहल छै, पूर्ण रूपसँ अनुगमन भऽ रहल छै। शुरू ने हमसब अहाँके सचेत करबऽ के काम करै छियै, अगर तेकर बावजूदो ओ लापरवाही करै छै, अटेरी करै छै, तऽ कानून अनुसार हमसब कार्रवाई के दायरा भीतर सेहो लेने छियै। देखली होय ओ कुछ आदमी के हमसब अखुनता कानून के दायरा भीतर राखि कऽ ओकरा कार्रवाई करऽ के काम सब सेहो केलियै। कुछ आदमी सबके हमसब शुरू ने वार्निंग दऽ के सेहो छोड़लियै। तऽ एहन काम सब हमसब सचेत करबऽ के काम सेहो, अगर अटेरी करै छी तऽ कानून अनुसार कार्रवाई करऽ के काम सब सेहो कहि रहल छै। और कालाबाजारी के प्रदेश नंबर 2 के सरकार कोनो भी हालत ने बर्दाश्त नहीं कर सकैया, ताहि हिसाब से हमसब अगाड़ी बढ़ाबऽ जा रहल छी और अगाड़ी बढ़ि रहल छै। जी, एक दिस एहिने अनुगमन भऽ रहल। एक दिस रोग सब प्रताड़ना, रोग के समस्या छिते छै, रोग से सब प्रताड़ित छिते छै। दोसर दिस भूख भूख मिटाबऽ के लेल एहिसँ पहिले प्रदेश सरकार पहिल चरण दोसर चरण कऽ कऽ राहत वितरण केने रहै, जे सब समस्या में छै, विशेष कऽ कऽ विपन्न वर्ग सब, जे सब मानि लू आइ काम करतै तऽ मात्रे आइ रातिमे खाय पौतै नहि, तऽ तेहन वर्ग सबके हुनका सबके लेल कोनो राहत के पैकेज घोषणा ई काज सब किया नहि प्रदेश सरकार कऽ रहल छै? किया चुपचाप? एहिके लागि हमसब स्थानीय सरकार सबसँ समन्वय और सहकारी के लिए हम अपने जाकऽ बहुत सारा स्थानीय तहने मेयर सबसँ, उप मेयर सबसँ बैठक कैली, छलफल कैली आ ओकरा सबके हम अनुरोध केने छी कि अहाँ सबके पालिका भीतर अगर कोनो भी आदमी के राहत के आवश्यकता पड़े तो पहिने अहाँ सब अपना हिसाब से अपन स्तर से करू। अगर अहाँ के स्तर से होय वाला स्थिति नहीं भेलै तो अपने संघीय सरकार से मांग करियो, संघीय सरकार राहत उपलब्ध कराबऽ के लागि तैयार छै, लेकिन अखन कोनो स्थानीय सरकार सबसे राहत के लागि मांग नहीं है। मतलब राहत के विषय में सब जिम्मेवारी स्थानीय तह के दऽ देने छै। घोषणा नहीं भेल छै। आवश्यकता पड़तै तऽ प्रदेश सरकार राहत के व्यवस्था करतै, ओहि के लागि प्रदेश सरकार तैयारी अवस्था में छै। नहीं, आवश्यकता तऽ छै ने, कियाकि लंबा लॉकडाउन चलि रहल छै, आवश्यकता तऽ भऽ गेल छै। एहि के लागि पहिल चरण में स्थानीय सरकार सब अपन काम करते, स्थानीय सरकार सबके जिम्मा देल गेल छै। कहाँ कऽ रहल छै? कोनो स्थानीय तऽ किछो नहि कऽ रहल छै, कहाँ कतौ राहत वितरण के बात नहि आबि रहल छै। तेहन आवश्यकता अखन तऽ महसूसो नहि केलकै। अगर कतौ से तेहन आवश्यकता के महसूस भेल होय तऽ अपने सबसे सेहो अनुरोध है हमरा सबके जानकारी कराबि सकै छी, ओहि के लागि हम सब गंभीरता पूर्वक काम अगाडि बढ़ा छी। जी, बहुत बहुत धन्यवाद मंत्री जी। अपनो हमर विचार राखे के मौका दिलिए ताहि दुआरे अपन टीवी अपने लगायत संपूर्ण साथी सबके हम प्रदेश सरकार के तरफ से, व्यक्तिगत तरफ से बहुत बहुत धन्यवाद देबऽ चाहै छी। दर्शक वृंद, ओ छलथि ज्ञानेन्द्र कुमार यादव, प्रदेश 2 के आंतरिक मामिला तथा कानून मंत्री। आइ हुनका से बातचीत करै छलियै जे प्रदेश 2 सरकार की कऽ रहल छै। कोरोना के अवस्था के बात करी तऽ कोरोना संक्रमित बढ़ैत जा रहल छै, प्रदेश 2 सरकार की कऽ रहल छै। प्रदेश 2 सरकार के जो बात करी तऽ बहुत रास बैठक बैसै छै, निर्णय सब होइ छै, लेकिन कार्यान्वयन किया नहि ओते भऽ रहल छै। जेना ओ कहि रहल छलथि कि कार्यान्वयन भऽ रहल छै, किछु विलम्ब भेलैया, हुनका से स्वीकार कयल गेलै, किछु विलम्ब भेलै, लेकिन हमसब तीव्र गति में काज कऽ रहल छियै, से हुनकर कथन रहलै। बेस तऽ नमस्कार।